सबके जनाना देखली, लेकिन हमरा सन के जनाना केकरो नहीं है। आय ई धान कटनी वाला खेत में जाइ छी, अपने बोझा उठा के लबै छी, अपने धान झाड़ली हन। आय आ एक बेर घुरि के नहीं आयल हन जे मर्दाबा की कहैत होतै की नहीं। खाली रहिया सिंघार पेटार में हमेशा बिजी, आ मोबाइल एगो खोचरना वाला लऽ लेलक हन, आ भरि दिन एहि मोबाइल में अंगुरी घुसिया घुसिया कऽ की देखै है की नहीं देखै है से नहीं जानि। माथा भुका देलक। कहै छी चलू दायाँ तऽ अपने चलि जाइ है बायाँ। एनामे संसार चलतै? आँय अकेले हमरा भारी देखियौ तऽ रहितै खेतमे तऽ उठा उठा दितै आ धाँइ धाँइ हम फेंक दितियै, आ से अंगनामे की करै है कुछ नहि फुरा रहल हन। ये छोटकी। हाँ बोलू ना दीदी। कहले कि कन्या कनी वाला हमरा पहना दू तऽ देखियौ ना, खरीदलियै नया। कहाँ से? सोनरवा के दुकान से लेलियै सोना के। पाइ कहाँ से लेलियै? पाइ के बात कहै छी, ग्रुप देखै छियै मारि लोक उठबै छै तऽ हमहूँ को सोचली कि जे हमहूँ उठाइए लै छी। आब हमरा शौख लागल रहै, भाइके हमर बियाह है। कहिया? इहे 4-5 दिनमे है। तऽ कहलै कि जे लऽ लै छी ग्रुप उठा कऽ आ जेवर लऽ लै छी, जायब तऽ कनि पेन्ह ओढ़ि कऽ जायब ने भाइके साथे। आब एगो छोटका छोटका छड़ा बचलै यऽ, बुझलियै? तऽ उहे पैसा लऽ कऽ उठा कऽ देखियौ ने लेलियै। देखियौ तऽ कते सुन्दर लगै छै ई। अच्छा छै। आ भैया बोलत ना? हुनका पता चलतै तब ने बोलतै। चोरा कऽ लेलियै आ हुनका ग्रुप केना भरबै लेलियै तऽ? अहाँ बता छी ये मौगी तेज रहै छै तऽ की नहि कऽ लै छै। ई रातिके बेजे जतै ने सुते तऽ जेबीमे से 200-300 जे पैसा बचल खुचल होतै सब निकालने जेबै धीरे धीरे। आ भैया गिन के नहि रखै छै? थोड़े ने ध्यान रहै छै, आ ओहिमे से होतै कि चोरा कऽ भरि देबै ग्रुप। पेन्हाउ ने कनि अहाँ। महीना बड्ड वाला सवाल लेलियै कि जवाब। हफ्ता वाला लेलियै? पंद्रहिया वाला लेलियै या 15 दिन पर जे भरै छै से। कते रुपया देबै? अब देखियौ ने कते रुपया कहै छै। 1200 रुपया जानू लगतै। अब कते लगै, 1200 कि 1300, अभी तऽ लेबे केलियै, कहाँ एको बेरा भरलियै यऽ। हँ पेन्हाउ, नीक लगै छै? बड़ नीक लगै छै। हँ हमरा बड्ड मोन लागल छलै, एकोटा सोनाके जेवर जेवरात नहि छलै बुझली, तऽ लऽ लेलियै। आदमीके कथी जीता जिनगी जते ऐसन फैशन करै छै तते ठीक रहै छै। अरे सोहागे आदमी ने करै छै। उहे ने कहै छियै। आ कते दिन से भैयाके कहै छलियै कि बना दियौ बना दियौ, तऽ हे पैसा है से बना दियौ, पैसा है से बना दियौ। हम सोचली कि मर्दा बाबू तऽ नहि कुछ होइवला, तऽ अपने दिमाग लगेलियै तऽ हैया देखियौ पेन्हा दियौ। एगो अहूँ होइत ने तऽ छोट मोटमे से लऽ लेब। अच्छा ठीक छै। बड्ड लोक उठबै जाइ छै ग्रुपमे, बड्ड लोक ग्रुपके पैसा वैसा घर दुआरमे नीक बेजायमे जब आब के जाइ छै कर्जा ऋण लेबे। ओ छोड़े नहि ने होइ छै दीदी, फेर सधबो पड़ै छै ने। तऽ लै छियै कर्जा तऽ तकरा देबै नहि। हँ आ कोनो जितने उहे- चद्दर रहै छै उतने पैर फैलबे के चाही। अहाँ बता छी आ नहि बुझै छियै, केकरो से अगर 30,000 50,000 1 लाख जे रुपैआ लेबै तऽ ओ आदमी चाहतै कि हमरा एके बार दियौ। आ ग्रुप तऽ तेहन हइ से 30,000 उठेलियै यऽ आ ओहिमे देखियौ कि 1200 के हफ्ता 15 दिन पर भरबै, कते भऽ गेलै 2400 रुपैआ महीनामे। आ ओ पतो नहि चलतै, धीरे धीरे ग्रुपो भरा जाइ छै, बुझलियै? आ कर्जा ऋण जनै छियै, भरि गाँव बौआबै छै तऽ एना जकरा पैसा रहै छै सेहो नहि कबलैत रहै छै। ताहि दुआरे इहे ठीक हइ। आब एहि बेरा सधा लेबै तऽ 1 लाखवला जे ग्रुप उठेबै तऽ हार सोनाके गढ़ा लेबै। अपने भैया सुनत अपने बोलत। पता चलेबै तब ने ये। देखै छियै, देखै छियै अंगनामे की करै है। घरमे कहली नहि, मर्दावा नीक रहल तऽ मौगी नीक नहि रहल, आ मौगी नीक रहल तऽ मर्दावा नीक नहि रहल। ये कहाँ छियै? कथी ला हल्ला करि देबै छी? चिचिया देबै छी? कथी ला हल्ला केने छी? आँय? कथी कहै छियै? ई 5 कट्ठा खेती के धान अकेले हम झाड़लियन भिनसर से, आ ओतऽ जे झट्टा के बोझा कोई उठावे वाला नहीं है। के उठा उठा जेतै तऽ उठा उठा के रखबै हम? ना उठावे वाला ये तऽ कल ने जन कले छी जे उठा के घर में कर रख दे। आँय? जन कलियै? तऽ कथी करतै आदमी? आ तू खाली घर में भरबा थाली खो। हाँ तऽ घर में हम बैसल रहै छी ने, केहन गरम गरम खाना बना के रखै छी तऽ अबै छियै ठुसि लै छी। माय घर गे में हम माय। बैसल रहै छियै। गे केहन करम में बथा गेल गे तू? आँय? खाली केहन ओने बथा के जाइ दुख छी? दिए ला यहाँ तू, खाली ओने के दुख दिए ला। तऽ कथी के कथी करिए हम? बाहर तोरे जाओ हम। गे दुनू प्राणी मिल के करबी तब ना घर के विकास होता। सुनू, हम नैहरा में नहीं कहने छी, हमरा से ई काम से नहीं होय। छटिया पोछिया कटनी खोटनी कहने छी हम। नैहरे वाला बाबा तू खोइ छी नहीं? हाँ हम नहीं कहने छी, हमरा से ई सब नहीं होय। या तो भाई बाप के देरी क्या घड़ी ते पर तू सुख आराम के लिए अब से के देरी पयली, ये तक काम काज बहुते है। दुनू आदमी के मिल के करे पड़तौ। हमरा बुते नहीं है, हम साफ बता दी। हमरा से किछ नहीं होए वाला ये। किछ नहीं होता? नहीं। की करू घर में की नहीं से नहीं जाए, कुछ नहीं फुरा रहल हन। ई घर के चले ते कि बिगाड़तै जे कोनो था नहीं लग रहले हन। हमसे ना धान झरवाए ये हमार सैया, हम नहीं हर जातवानी। ओ हमसे बोझा ना ढोआए ये हमार राजा, हम नहीं हर जातवानी। आ दुखत कोमल हमर कलाई ये हमार सैया, हम नहीं हर जातवानी। हाँ हाँ, तू छ राजा महाराजा के बेटी आ हम छे हराठी खोराठी के बेटा, बुझली कि नहीं? ते दुआरे तोरा कोमल कलाई हौ, बोझा उठबी ने तब मरक जेतौ ना। ये ये तू नैरा पर जबी के? अहाँ के नहीं पता ये हमर भाई के शादी है, कथी कहै छै, परसों तरसों हमर भाई के शादी है, काल्हे मटकोर है। ओ। एको दिन बेसी त जबै। त तू प्लान पहले से बनेने छी नहीं? देखी देखी केहन बात अहाँ बाजैत रहै छियै। भाई के जकरा शादी रहतै, जकरा नैहरा में कोनो पूजा पाठ होतै, जकरा नैहरा में कोनो काम काज होतै आ तेकर बेटी नहीं जेतै त नैहरा कते सुन लगतै? अहाँ एको बेर बुझै छियै? अरे बाप ये ई गल्ला में ई कान में नहीं कथी देख रहलियै हन? अहाँ के ध्यान कतऽ रहैये? ये आइ देलकै राखी बान्हे जे गेल छलियै हम अपना भाई के, हाँ। हमर भाई तहिये बना के रखने छलखिन, मुदा काल्हि आयल रहै ने भेंट करे, कहलकै जे अइहे काल्हि तऽ न्योता देबे आयल रहै तऽ लेने अयलै, कहलकै तू तऽ चलि एलै जल्दीबाजी में तऽ नहि दऽ पेलियै। तऽ देखियौ देखियौ आइ गे छठि जे एते महान पबनी के सनेश तोर माय ने भेजल कौटी रिकिया पीरिकिया आँय, आ कहाँ दुन तोरा गहना या जेवर दै हौ? उ तऽ हम ही ना मना कऽ देने रहियै माय के कि हमरा घर में नहीं कोई खाए वाला है। कोई बता नहीं छी खाए अहाँ। वाला है। अगर हम कहि दिए तऽ बाप रे काल्हि हमरा नहरा से कथी कहै छै, पिरिकिया रे, ठकुआ रे, पुआ रे, खीर रे, मलिता रे, रंग रंग के सामान आ जतै, बुझलियै? सही में भाइये देलकौ हन। देखी तऽ गेदै अहाँके शक बुझाइया हमरा पर। वएह हम कहि रहल कि आखिर एलै कतऽ से पता लगाबे ने गे। ये हमर भाई देलकै या राखी में। पाता केकरा लगाबे हम? कथी अहाँके लगै छी गलत मौगी जे हमरा लेल पता लगाबै? अहाँ हमरा बारे में उल्टा पुल्टा हम सोच नहीं सकलियै, बुझली? ठीक है ठीक है, हम जाइ छियै बोझा उघे, बुझलही? खेत में सब झटा के बोझा होते पड़ल है, उठा के लएबै नहीं तऽ मालवाली सब कतऽ से उठा के लऽ के चलि जेतै। तऽ जाउ ने अहाँ चल ओनी करब, तब हम जाइ छी घर में कुछो। तंग तबाह भऽ जाइ छी। चलो आओ। घर करू कि बन करू? ए रुकिए रुकिए। हाँ, बाजू की बात है? एगो एड्रेस बता दीजिए, ढोरायपुर में ढोरबा कुमार का घर कहाँ है? ओ पहले ई बताओ कि धरती कतऽ छै आकाश कतऽ छै? धरती तऽ हैया है। तऽ इएह धरती पर ने ढोरबा कुमार के घर भेलै, इएह ढोरायपुर भेलै, बुझलियै? आ हम छी ढोरबा कुमार। ओ आप ही हैं ढोरबा कुमार? हाँ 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 हाँ। अच्छा अच्छा, तो किस्त क्यों नहीं भरा? हमरे गांव में या कथी किस्त क्यों नहीं भरा? किस्त क्यों नहीं भरा? हाँ आई बता भगली, आइयो बता भगली है कथी के किस्त हम भरबै? अरे हम हैं बैंक से आए हैं, समझे? कौन बैंक से आए हैं? लूट मार बैंक। लूट मार? हाँ हाँ। ई कौन बैंक है? ई कतऽ पर है कते बड़वा ब्रांच? अरे यही पे है, चट्टी पर छै, चट्टी हाँ पर। चट्टी पर छै लूट मार बैंक? हाँ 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 हाँ। तो वही बैंक में मैंने क्या लिया है? अरे किस्त उठाए है, किस्त। किस्त? हाँ। अरे लोन हम लिया। अधिकारी है, ई पदकारी है। आपके रे अधिकारी रहियो चाहे पदकारी रहियो, लेकिन हम कथी के किस्त अहाँ के देब? आपके ना कोनो लोन लेलिए है, ना कोनो चीज हम गहना लेलिए है, ना गाय लेलिए, ना घोड़ा लेलिए है, तो लोन कथी के हाँ देबै? हाँ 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 हाँ। आपके गहना सब नहीं, सुनिए, बुधनी देवी किसका नाम है पहले बताइए। बुधनी देवी? हाँ हाँ। उ तो हम घर वाली भेलै। घर वाली हुआ ना? हाँ। वही ने उठाया है 50,000 रुपया। आय रे बाप, 50,000 रुपया? वो भी 2 महीना अभी फेल है, 3 महीना पहले उठाया है। 3 महीना पहले उठाया है? हाँ। 50,000 रुपया 3 महीना पहले दिलियै? आय पहले ई बताओ अहाँ, 50,000 रुपया जे हमरा बहू के यहाँ दिलियै से ओकरा से से पूछलियै? अरे उसमें से से क्या पूछने जरूरी है? हाँ? क्या पूछने का जरूरी है? क्या पूछने का जरूरी है? अच्छा, आय? सुनो, सुनो। से ये तक कमा के देता है बहू के, तब ना देखो, बहू देखो, छहर देखो। मार करता है। सुनिए सुनू ना, इधर। हाँ। 3 महीना पहले अहाँ कोनो पेपर पर साइन करले रहिए कनिया देलक छल त? हाँ। हम कथी के साइन करबै? कहले छलियै कनिया कोनो पेपर देलक छल याद करू रे यहाँ उठा दिया था। औंठा हाँ। उ त कहलकै राशन वाला कागज नहीं, नहीं, है। वहे लोन वाला वही कागज था, छलै। वही। कोटा में जे मिले है लोन वाला राशन के। कागज छलै, वही। उसी में आधार कार्ड ज्वाइंट था, समझा? ओ आधार कार्ड के जिरॉक्स था। यानी हमरा से उ जे है छल कऽ के काज केलक है हाँ, नहीं? हाँ, हाँ। अब छल करके किया होगा या जैसे किया होगा, हमको तो पैसा अरे चाहिए। ओकरा तो हम बाद में देखबै, पहले यहाँ से हम फरिएबै कि हमसे पूछे हुए काहे मेरा बहू के लोन दिया आप। अरे आप भी ना कागज पर साइन किया होगा हैं? रे उ तो कल के कोटा वाला कागज है, यहाँ दिया जे 5 किलो गहूम के बढ़ा देते अगला महीना से। अरे कुछ भी कहे, लेकिन हमको तो किस्त चाहिए तो चाहिए। उ अहाँ के घरेलू हाँ। मैटर है, वैसे हमरा सबके काज नहीं है। हमरा सबके देखिए ये किस्त बहुत चाही। बड़ा आप लोग जो है गलत कार्य कर रहे हैं। घर के गार्जियन के पता नहीं है, आप जनाना को जो है बिना मतलब के बिना पूछे लोन दे देते हैं। कौन सदाएगा पैसा? बिना पता के अहाँ साइन केना कर देलिए से बताओ हमरा। हाँ। नहीं बुझलिए अहाँ सबके काज है, जखने लोन कोई लै छै महिला तो ओकरा गार्जियन से पूछ लियो आपका पति कहाँ है। चलिए, मैं चलिए। उनसे पूछूंगा। घर दिखाइए लोन पहले। सदाएगा चलो पहले घर दिखाइए। घर दिखाइए। हम घर बात करते दिखाइए। हैं अभी। आइए इधर। बस दिखाइए। चलो। बिना पूछे हुए आप लोन दे देते हैं जनाना को। आए, आओ। जब आप लोग लोन लेते हैं तब नहीं सोचते हैं कि हम कहाँ से सधाएंगे। किस्ती कहाँ के बेर में 10 गो बहाना। अभी मैं बुला रहा है ना की अपना भेलै? जनाना के। की भेलै? की भेलै? ओ good morning madam, good morning, good morning. Good morning, good morning. आ, हट। पगला है आप, आए, पगला है। है, हमको ऐसे क्यों ठेला, हमको क्यों ठेला? हमरा बहू के सामने में आप जो है उसे गला काहे मिलिएगा? अरे वो हमारा टैलेंट है तो हम उसे टैलेंट नहीं दिखाएंगे। हाँ? अरे ये आपका क्लेंट है, हमको ऐतराज नहीं है, लेकिन मैं उसका श्याम हूँ सामने में, तो आपको थोड़ा सा ये बात करना। ऊपर से ऑर्डर रहता है कि क्लाइंट से मिलिए तो पहले हाथ मिलाइए कि ताकि लगे कि हाँ सर आए हुए हैं। ये की की सुन भेल? रहा वहाँ ये गला मिलता है ना दीना दानी से के सामने में। अच्छा बुधनी देवी। हाँ। इधर सुनिए। हाँ। पैसा क्यों नहीं जमा करते हैं? हाँ? किस्ती क्यों ना भरते हैं आप? की सुन रहा वहाँ पाई जे ले ली 50,000 रुपया लोन समा से पूछली तू, आय? तब ना कहै छली जे ई नया नया चीज कान में के ई गला में के एलो कतऽ से, त कहली भाई देलकै हन राखी बंधन में, आय? आइ पकड़ा गेली ना गे, पकड़ा गेली ना? ए त हम अपन सधा लेबै ना, अहाँके कथी होइया? सदा कहाँ से बाप भाई सदा देतौ? त सधा नहीं देतै। 2 महीना के किस्ती अभी बाकी है, आ इस महीना फिर देना पड़ेगा, 3 महीना हो गया। अहाँ कैला एली हमरा घरे? हम तो खुदे हम कहने रही कि हमरा घर नहीं जाब, हम आके पैसा भरि देब, त अहाँ किया चलि एली? अरे हम क्यों नहीं आए हैं, हम किस्ती लेने आए हैं। घर के बर्बाद करे पर लागल छै ना, बर्बाद कऽ दी, कऽ दी तू, आँय? आप सब लोन लोन उठा लऽ लेते कऽ हो। 50,000 रुपया लोन लऽ कऽ आ गहना छलका लेला, कान में आ गहना हाथ पैर पेर लेला, आँय? आ से के पता हो ना, भनको नहीं लगले। देखिए ढोरा जी, देखिए आपको किस्त भरना है कि नहीं भरना है? नहीं भरना है तो हम घर में ताला मार देंगे, घर पे कब्जा करेंगे, देखिए, पदाधिकारी- नहीं तो पत्नी पर कब्जा करेंगे। पत्नी पर कब्जा? कनिया बड़ सुंदर है। वही तो बोल दिया है अभी। हाँ। Shut up! की शट अप? आप किस्ती का पैसा है, किस्ती पैसा का है। लेने आए हैं तो पैसा से बात कीजिए। तो किस्ती दियो। पत्नी पर कब्जा कीजिएगा? नहीं, नहीं। करेंगे नहीं, जब आप किस्त नहीं सधाएंगे तो कब्जा करेंगे नहीं। हाँ? अभी मैं अस्थिर से बात कर रहा है ना, अभी गिरवाना में हाथ बात आप रहिए। करते हैं। बुझा कि नहीं? पैसा ले लेता है, सधाता नहीं है। ई जे लोन लेली 50,000 रुपया, तोरा बुझे के चाही जे कमौआ जे घर में कमाई है उ पाई देते तब ना लोन वाला के हम सधेबै। पुछलिए को बेर हमरा? आँय? ये बहुते लोक लै छलै तऽ हमहूँ कहलियै कि जे लऽ लै छी आ कनिए कनिए कऽ पैसा देबे पड़ै छै तऽ सधा लेबै। तऽ हमरा से पुछली ई बात? हम आ अहाँके दोषी अब अहाँ सब छियै, अहूँ के गार्जियन से भेंट करे के चाही जे घर वाला सक्षम है कि नहीं लोन में। आँय? अनजादे यहाँ दऽ देलियै, अखनी पाई नहीं दू तऽ केहन हाल होता अहाँके? साइन देखिए, किया करावे छै? हमारे बैंक पे आया था, हमको बोला है इतना इतना रुपया लेना है। हाँ। हमको फॉर्म दीजिए, हम फॉर्म भरते हैं। हम फॉर्म दे दिए, ये दूसरा दिन भे के आपको साइन ले गया, आपको आधार कार्ड ले गया, हमको बोला है हमारा घर वाला ने राजी हो गया है पैसा दूँ, तो हम दे दिए उसको। कितने बड़का झूठ बजली तू, कितने बड़का झूठ बजली गे तू? हमरा कहली जा कोठा में काज होते साइन कऽ दियौ, आँय? आ हम सिग्नेचर कऽ देलियौ। अहाँके कहती तऽ अहाँ नहि ने लेबे देतियै। ओ तऽ हमरा से छल कऽ के तू काज केली नहि? डुबा दे, डुबा दे घर के, बेच दे तू। अरे पदकारी जी सर। ये बात समटने वाला नहीं है, पैसा नहीं चुकाएगा जी। इसको पत्नी का कब्जा करिए। चलिए चलिए चलिए, वैसा नहीं मिलेगा पैसा। एहन काज अहाँ किया कऽ रहलियै ने? या तो- हमरा पत्नी का कब्जा यहाँ किया करबै? अरे करेंगे नहीं, जब आप किस्त नहीं सधा सकते हैं तो पत्नी पर कब्जा करेंगे। हम सब जमीन जथा पर नहीं कब्जा करते हैं, हमारा ऐसा बैंक है ना, सो पत्नी पर कब्जा करते हैं। चलिए। इसीलिए तो ए, मैं तुम्हारा- बता हो गया है आप। आय? ए? पति पत्नी का रिश्ता आप क्या जानते हैं? एक चुटकी सिंदूर का कीमत आप क्या जानते हैं? आय? अरे मैं 50 कोई भी कीमत पर अपना बहू को कब्जा नहीं होने देगा, अरे नहीं होने 50 देगा। हजार के कीमत आप जानते हैं ना? हाँ ले जा रहे हैं। मैं सजा चलिए, चलिए। दूंगा ये आपको। ए, चलिए। मौका छोड़िए। हाँ। मौका छोड़िए। हाँ, चलिए हटिए हटिए। बहू को छोड़िए। हटिए। मम्मी हाथ टूट गेल ये, छोड़ाउ नहीं ये। ये छोड़ ना रे। हटिए। वो पद पदाधिकारी छोड़ी ना हमरा बहू के बाहिर रे। हटिए हटिए, हम आपको हथकड़ी लगा देंगे। हमको हथकड़ी? आप जोर जबरदस्ती करते हैं। हम फोन करें, फोन करें अभी थाना में। फोन किया यहाँ करबै? करेंगे नहीं। आय? हमारे कानून में क्यों आप हाथ डाल रहे हैं? देख, हमरा बहू है तो बीच में बजेगा नहीं, अधिकार है हमरा। जब पैसा लिया तब क्यों नहीं बजा? हाँ? पैसा लिया तो क्यों नहीं बजा? चलिए चलिए, हमको हाथ नहीं पकड़िए। हैं? पदकारी इसको पकड़िए, इसको पकड़िए, हम इसको ले जा रहे हैं। इसको पकड़- पदाधिकारी महोदय जी रे, कौने कसूर बाबू के बनने जाय थी? पदाधिकारी महोदय जी, हमरा बाबू के छोड़ दिया। ये चलिए चल चल। हाँ, बाबू पदकारी जल्दी पकड़िए। नहीं, हमरा बाबू के नहीं ला जाओ। पकड़ जाओ उसको। हमरा बाबू के नहीं ला जाओ, एकरा बिना हम नहीं रहबै। चलिए। छोड़ दो हमरा बाबू के। चलिए। छोड़ दो। निभोगिया पदाधिकारी कन को थोड़ा दया ने उपजलौ रे, निर्लज्जा बेलज्जा। आय ऐ बाबू के बिना से केना रहतै? कन को बुझल तोरा? देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, आय कते बड़का बात भऽ गेलै रे। लोन खराबो है या अच्छो चीज है। लोन लोग ओहि वक्त में लै है जे कोनो मर इमरजेंसी होइ है, दिक्कत होइ है, विपत्ति होइ है, तब लोग उ चीज लै है। आ ओहोमे अहाँके रोजके आमदनी है, रुपैआ पैसाके आन जान रहै है, तब जे है लोन लऽ सकै छी। आय आ शौक से जे अहाँ लोन लऽ के आ गहना जब झलका लेबै तऽ ई शोभा दै है? एनामे तऽ अहाँके घर घरारी बिक जायत। आय सएहके कोनो क्षमते नहि छलै जे लोन सधाबैके, आ बहु देखियौ गहना जब छबका लेलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कखनो जे है अपना जे शौक से आन्हर नहि भऽ जाय, बुझलियै कि नहि? जितने चादर रहै उतने टांग फैलाउ, जितने कमाइ उतनेमे एडजस्ट करू, बुझलियै कि नहि? दोसराके देखाउस करबै ने तऽ जहिना हमरा संगे हाल भेलै हन तहिना अहूँके संगे हैत। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? अरे ढेरवा।